यऽ इंस्पायरिंग your life channel पर। डायरेक्ट सेलिंग में ज्यादा ग्रो करे के लागी जस्ट एकटा फार्मूला अपन दिमाग में घुसा लियो। यदि डायरेक्ट सेलिंग में अहाँ कामयाब बनै लए चाहै छियै तऽ जस्ट एकटा क्वेश्चन अहाँ एकटा फार्मूला अहाँ अपन माइंड में सेट कर लियो। जब अहाँ के माइंड में खुदे उ क्वेश्चन सेट भऽ जायत, अहाँ के अपने आप एक्टिव राखने रहत। आदमी की भऽ जाइ छै, डायरेक्ट सेलिंग ज्वाइन करै छै कुछो कारण के बस की होइ छै, पैसिव भऽ जाइ छै। और जखनी उ पैसिव होइ छै ओकरा चारू बगल के आदमी देखै छै और ओहो व्यक्ति बिस्तारे बिस्तारे पैसिव भऽ जाइ छै। तऽ हरदम अहाँ एक्टिव रहबै बिजनेस में। एहि के लागी बेस्ट फार्मूला, जे फार्मूला के नाम छै आक्स formula, A S K formula, A S K formula मतलब आक्स फार्मूला। आक्स के सिंपल क्वेश्चन छै, सिंपल यदि कोई हमरा अहाँके पूछै छै आक्स मतलब की, तऽ शोधनू। यदि हम अहाँ ककरो से कोनो भी चीज पूछै छियै तऽ ओकरा हम अहाँ आक्स कहै छियै। ए एस के आस्क मतलब होइ छै खुद के साथ पूछनाइ। यदि आइ अहाँके बिजनेस नहि भए रहल छै, खुद के साथ पूछू वाई, एकटा आंसर दियौ आस्क के वाई, किया नहि अहाँके बिजनेस भए रहल छै। अहाँके टीम में अहाँके डाउनलाइन अहाँके बात नहि सुनि रहल छै, क्वेश्चन करू आस्क वाई, किया नहि हमर बात सुनि रहल छै। अहाँके टीम में ज्यादा ज्वाइनिंग नहि आबि रहल छै, क्वेश्चन करू वाई, किया नहि ज्वाइनिंग आबि रहल छै। और ई हरेक चीज के शुरुआत अहाँके प्रश्न से होइ छै, जे आस्क फार्मूला हमरा अहाँके बताबै छै। और आस्क फार्मूला के हम अहाँ जब इम्प्लीमेंट कर लै छियै तऽ हमर अहाँके कामयाबी ओतै से स्टार्ट होइ छै। आब देखियौ, जमा जमीन डायरेक्ट सेलिंग और नेटवर्क मार्केटिंग में जमा हमरा अहाँके तीन टा स्किल पर काम करऽ पड़ै छै। फर्स्ट स्किल के नाम छै ए, सेकेंड के नाम छै एस और थर्ड के नाम छै के। मतलब आस्क स्किल पर हमरा अहाँके काम करऽ पड़तै, जे फार्मूला के हम अहाँ आस्क फार्मूला कहै छी। खुद के साथ प्रश्न करनाइ का ई डायरेक्ट सेलिंग कामयाबी के एकटा ढोका खोलि दै छै। जे आदमी खुद प्रति रिस्पॉन्सिबल छै ओ खुद के लागि पूछैत रहै छै जे आइ की करना छै, काल्हि की करना छै, खुद के साथ प्रश्न करैत रहै छै। अहूँ खुद के साथ प्रश्न करै छियै, देखू अहाँके बिजनेस बड़ा होइ छै। यदि खुद के साथ प्रश्न नहि करै छियै, अहाँके बिजनेस छोटा होइ छै। यदि बिजनेस के छोटा बनबै चाहै छियै, वीडियो बंद करि कऽ ऑफ भऽ जाउ। यदि बिजनेस बड़ा करै चाहै छियै, खुद के साथ क्वेश्चन करू why why why. और सबसँ पहिले हम अहाँ ए के मतलब बुझै छियै, हम अहाँ अपन पूरा 24 घंटा के जे अपन बिजनेस में दै छियै तऽ कतऽ कतऽ हम अहाँ दऽ रहल छियै, डाटा के आधार पर देखू। मतलब हमरा अहाँके सबसँ बेसी टाइम कतऽ दिअ पड़ै छै, पहिला ए एक्टिविटी। मतलब अहाँ सबसँ बेसी टाइम अपन खुद के टाइम मध्य 80% टाइम अहाँ कतऽ दियौ तऽ एक्टिविटी पर। अहाँ की करि रहल छियै बिजनेस के खातिर, ओहि पर 80% टाइम दियौ। अहाँ बिजनेस के बारे में कखनी कखनी करि रहल छियै, ओहि के लागी 80% टाइम दियौ। अहाँ बिजनेस प्रमोट करे के लागी 80% टाइम दियौ। मतलब जखनी अहाँ के जते भी एक्टिविटी छै ना बिजनेस ओरिएंटेड, ओहि पर 80% टाइम दियौ। जब अहाँ 80% एक्टिविटी पर टाइम देबै, सेकेंड नंबर के बात आबै छै एस, कियाकि काम करे के लागी एस मतलब स्किल, अहाँके स्किल के आवश्यकता पड़ै छै। ज्यादा काम करबै अहाँके स्किल के जरूरी पड़ै छै। मतलब अहाँ 15% टाइम दियौ स्किल पर, कियाकि कम्युनिकेशन स्किल तऽ आराम के स्किल छियै। हम अहाँ बचपने सँ कम्युनिकेशन करि रहल छियै दोसर के साथ, एहिमे हमरा अहाँके 15% टाइम पर्याप्त भऽ जाइ छै। अहाँ जे दोसरसँ बात करै छियै तऽ कतऽ गड़बड़ होइ छै आओर ओ गड़बड़के कारण की छियै, फाइंड करू आओर जाकऽ ओ स्किलके चेंज करि लियौ। अहाँके स्टार्टिंग बातचीत गड़बड़ होइ छै, अहाँ स्टार्टिंग केना करिके अहाँ अपन स्किलके इम्प्रूव करबै, ओहिके लागि अहाँ सम्बन्धित बुक पढ़ि सकै छियै, ओहिके लागि सम्बन्धित कोर्स अटेम्प्ट करि सकै छियै, जाहिमे अहाँके कम्युनिकेशन स्किल बेस्ट भऽ जेतै। कियाकि अहाँ या तऽ स्किलफुल रहबै तकर बादे हेल्पफुल बनि सकै छियै, नहि तऽ यदि स्किलफुल नहि छियै अहाँ तऽ जस्ट एकटा फुल बनि सकै छियै। यदि मूर्ख बनना यऽ तऽ ई इंडस्ट्रीके छोड़िकऽ बाहर चलि जाउ, आओर स्किलफुल बनना यऽ तऽ इंडस्ट्रीमे अहाँके स्वागत यऽ। आओर ई इंडस्ट्रीके लागि अहाँके स्किलके जरूरी पड़ै छै, जाहिमे अहाँ 15% टाइम दियौ। 80% टाइम कतऽ देने छियै, एक्टिविटीमे। अहाँ की करि रहल छियै, नेम लिस्ट बना रहल छियै, 80% टाइम छै। अहाँ फोन कॉल करि रहल छियै, 80% टाइम छै। अहाँ पार्टनरसँ भेट रहल छियै, 80% टाइम छै। अहाँ दोसरके प्रेजेंटेशन देखा रहल छियै, 80% टाइम छै। 15% कतऽ छै, जतऽ मिस्टेक छै ओहि जगह हम कते टाइम देबै, 15%। खुदके चेंजो करना छै। काल्हि गलत ढङ्गसँ प्रेजेंटेशन दैत रहियै, आइ फेरो गलत ढङ्गसँ प्रेजेंटेशन देबै, not exist. ई चीज लागुए नहि भऽ रहल छै। यदि अहाँ काल्हिके प्लानसँ आइके प्लान बेहतरीन नहि दऽ रहल छियै तऽ अहाँ अपन स्किलके डिग्रो करि रहल छियै, जकर इम्पैक्ट अहाँके 80% पर पड़ि जायत। यदि अहाँ अपन स्किलके इम्प्रूव नहि करबै तऽ अहाँके सबसँ पहिलुका एक्टिविटी जे रहै ओ अपने आप डिग्रो भए जेतै। ताहि लए कऽ 15% पर फोकस करने रहबै। No any mistake if you want to be a winner. यदि अहाँ जीतै लए चाहै छियै तऽ अहाँके मिस्टेक नहि करऽ पड़तै, कियाकि one miss finish your game. कियाकि एकटा मिस्टेक अहाँके पूरा गेम चेंज करि दै छै, गेम जीतल गेम हरा दै छै। तऽ ताहि दुआरे don't miss, so that you have to be finish. जब अहाँ फिनिश करै लए चाहै छियै तऽ अपन स्किल पर 15% टाइम दियौ, आओर 15%मे अहाँके जे जे स्किलके अभाव छै, पर्सनालिटी स्किलमे अभाव छै, पर्सनालिटी स्किलमे ऐड करू। अहाँके कम्युनिकेशन स्किलमे अभाव छै, ओतऽ जाकऽ ऐड करू। जते भी स्किल सब छै हरेक स्किल पर अहाँ 15% टाइम दियौ। आओर ओकर बाद हमरा अहाँके आबै छै ए एस के, मतलब नॉलेज। आब नॉलेज पर कते टाइम देबै? 5%। कियाकि हमरा अहाँके दिमागमे बहुत ही ज्यादा नॉलेज छै, आओर यदि हम अहाँ ओनली नॉलेजे इकट्ठा करि रहल छियै, इकट्ठा करि रहल छियै बुकके माध्यमसँ, वीडियोके माध्यमसँ, तब ओ किछु नहि होइवला छै। कियाकि नॉलेज जखनी भेलै ओकरा स्किलसँ कनेक्ट करबै आओर एक्टिविटीमे कन्वर्ट करि देबै। देखियौ, हम अहाँ एकटा मेमोरी देखै छियै, 4 जी बी के मेमोरीके एग्जाम्पल लेबै जे 500 रुपैआमे हमरा अहाँके आरामसँ मिल जाइ छै। आओर ओहि 4 जी बी के मेमोरीमे यदि अहाँ चाहबै ने तऽ 4000 बुकके स्टोर करि सकै छियै, फिर भी ओकर वैल्यू कते छै तऽ 500 रुपैआ। तऽ अहाँ ज्यादासँ ज्यादा नॉलेजे लए रहल छियै, it will not exist. अहाँ गलत करि रहल छियै, कियाकि नॉलेज लेलियै, इम्प्लीमेंट it. यदि अहाँके नॉलेज छै how to swim, केना करि कऽ पानिमे हेल सकै छियै, लेकिन यदि अहाँके नाव डूबि रहल छै तखनी ओ चीजके माइंडमे स्टोर मात्र करना छियै तऽ you will be a failure. यदि अहाँके फेलियर बनना रहतै तऽ ओ नॉलेजके मात्रा स्टोर करबै, कियाकि यदि अहाँके बचनाइ रहतै, नाव डूबि रहल छै, अहाँके ओ इम्प्लीमेंट करऽ पड़तै। आओर वास्तवमे जिन्दगीमे अहाँ सक्सेस नहि छियै तऽ ई गलती अहाँके छियै, आओर जे नॉलेज छै ओकरा इम्प्लीमेंट नहि करि रहल छियै तऽ ओ गलती अहाँके छियै। ताहि दुआरे नॉलेज पर 5% मात्रा टाइम दियौ जे थियोरिटिकल नॉलेज छै, बाकी 95% प्रैक्टिकल पर दियौ जे अहाँके स्किल प्लस एक्टिविटीमे कन्वर्ट भऽ जाइ छै। आओर ई ए एस के फार्मूलाके हम अहाँ बेस्ट तरीकासँ अपन बिजनेसमे अप्लाई करै छियै, अहाँके बिजनेस अहाँके टीम बेस्ट तरीकासँ ग्रो करै छै। और खुद के टीम को ग्रो करे के लागी just do one thing, A S K formula, it means ask formula. यदि अहाँ के पास खुद के लागी प्रश्न छै तो खुद के लागी आंसर हेतै। खुद जब खुद के साथ प्रश्न कर रहल छै तो खुद खुद का आंसर दे रहल छै। और आदमी जखनी डिमोटिवेट होइ छै तखनी अहाँ खुद के साथ क्वेश्चन करू, और खुद की भए रहल छै, मोटिवेट भए रहल छै। और खुद मोटिवेट रहबै, खुद के लाइफ इंस्पायर रहतै, दोसरो के लाइफ के इंस्पायर तबे करि सकै छियै। ताहि लए कऽ अहाँ सबसँ पहिले खुद के क्वेश्चन करू, यदि जखनी गलत वे में जा रहल छै तखन, और जखन सही वे में जा रहल छै तखनो क्वेश्चन करू। I am going in right track, I am going with right leader, I am going with right company. खुद के साथ क्वेश्चन करू, कियाकि एकटा क्वेश्चन अहाँके जीवन के बदलि दै छै, और वही क्वेश्चन के नाम छियै ए एस के क्वेश्चन, ए एस के फार्मूला। और अपन टीम में ई फार्मूला के इम्प्लीमेंट करू और कामयाबी के लागि अगाडि बढ़ू, और ई वीडियो के आग की तरह चारू बगल फैलाओ, जाहि के कारण से की हेतै, हर एक व्यक्ति खुद के लागि की करतै, क्वेश्चन करतै, कथी ला हमर बिजनेस बड़ा नहीं भऽ रहल छै, कथी ला हमर इनकम बड़ा नहीं भऽ रहल छै। और जब ई चीज अहाँके पूरा टीम खुलि कऽ करऽ लगतै, अहाँके इनकम ऑलरेडी बड़ा हेतै। और खुद के इनकम बड़ा करे के लागि एकरा चारू बगल व्हाट्सअप, मैसेंजर, फेसबुक हर एक जगह फैला दियौ। और जखनी चारू बगल ई फैलेबै, चारू बगलसँ अहाँके अट्रैक्टिव, अहाँके अट्रैक्शनमे जते भी व्यक्ति छै कहतै यस हमर मेंटर हमरा लागि गुड चीज की कर रहल छै तऽ पठा रहल छै, और वही गुड चीज के लऽ कऽ गुड इम्प्लीमेंट के साथ अगाडि बढ़ि सकै छै। कामयाब बनैत रहू, कामयाब बनाबैत रहू, एहिना साथ मिलकऽ अगाडि बढ़ैत रहू। बहुत बहुत धन्यवाद।